जितिया पबनी लगिचिया गेलै तऽ हँ हमर गृह मंत्रीके ऑर्डर भेलैए कि जाउ चूड़ा कुटा कऽ लाबि लिअ सवेरे भीड़ भऽ जेतै। आब जे हइ से कमान देलकै तऽ पालन करऽ पड़तै। साइकिल उठौली आ चलि पड़ली। ओना तऽ मोटरसाइकिलियोसँ जैतियै, मोटरसाइकिलो अइ अपना लग, लेकिन बेसी दूर नहि हइ, एके किलोमीटर हइ तऽ आब मोटरसाइकिल ऊपरसँ उतारू बेसी झंझट बुझाइत रहै। साइकिल तऽ हल्लुक होइ हइ, फट दनी उतारि देली। तऽ कहलियै चलू घुमिते फिरते गाम घर होइते चलि पड़लियै। कते दूर हेबे करै। रस्तेमे एक आदमी कहै हे चूड़ा कुटबै जाइ छी? जाउ ने, बड्ड भीड़ रहै। भोर ओकरामे नहि जाउ, साँझके जायब तऽ तुरन्ते भऽ जायत। हम गेल रहियै, धरऽ पड़ल। कहलियै आँय से बात हइ, अच्छा कोनो बात नहि, बेसी भीड़ हेतै तऽ हमहूँ धऽ कऽ चलि एबै। आब देखियौ गाँवसँ निकलि कऽ हाइवे पर सड़क पर चलि एली। आब देखै छियै केना की रहै भीड़। हँ आबि गेली। हे मोटरी तऽ बुझाइ हइ किछु, लेकिन आदमी नहि बेसी हइ आ बेसी समयो नहि लगै। देखै छियै सब टेक्नोलॉजी से काम होइ हइ। भुजेबो कयल आब एहि मशीने से। एम्हर जे देखियौ सब काम जे हइ से मशीन से होइ हइ, तऽ ओतेक समय तऽ नहि लगै हइ। आ मोटरी तऽ हइ ओना लाइनमे, लेकिन बड़का अथी हइ ने, तऽ एक बेरमे बुझियौ 4 किलो तक तऽ एके बेरमे धऽ दै हइ, तऽ बेसी समय नहि लगै हइ। आब देखै छियै केना की होइए। आब देखियौ भीड़ नहि हइ तैयो हेरा फेरी होइत रहै। जे आदमी नहि है ओकर मोटरी पछाड़ी कऽ देलक। आ देखियौ दूगो लाइन अइ, एगो रिजर्वेशन भऽ गेल, एगो तत्काल भऽ गेलै। यानि जे ओहिठाम खाड़ अइ ओ सब अपन मोटरी अगाड़ी कऽ देलक, बाँकी सब पछाड़ी पड़ैत रहल, तऽ दूगो लाइन बनि गेलै। सब जगह एना होइते रहै, कोनो बात नहि। हमहूँ जे से तत्कालेवलामे धऽ देलियै। 2-3 आदमी हइ ने तत्कालवलामे। आब देखै छियै लेमर चलि औतै, बेसी समय नहि लगतै। देखै छियै आ मोटरी सब आबिए रहल अइ। एकरो बता दै छियै भाँज, ई छौड़ा लपछक्को बुझाइए। कुटाबऽ के धरऽ ने, अभी कुटाबऽ के कि बाद में? हँ एकरो बता देलियै। आब ई नहि बेसी अबैत हेतै मिल पर, तऽ एकरा नहि पता हेतै कि केना केना खेल होइ हइ। तऽ एकरो बता देलियै। कोइ नहि हइ अभी तऽ से मोटरी हइ तऽ की भेलै, अगाड़ीमे धरऽ ने अपन। धऽ देलकै, एकरो नंबर चलि औतै जल्दिए। आब देखै छियै अपनो नंबर लगचिया गेल है। ऑपरेटर सब देखियौ बीड़ी धरा के धए के धुआं निकलि रहल है। ऊपर चूड़ा के जे भुजाइ है ओहि चिमनी के धुआं, एन्हर मुँह से एकरा सबके धुआं। आ बाबा देखियौ एन्हर चश्मा लगा के अपना पार में चूड़ा देखे है। हे हे हमरा अपना बेर में हमरो देखऽ पड़तै। अरे बा हमर वाला चलि एलै, छोटे छोटे चूड़ा है हमर हौ। आँय ओ तब कहैया की हे अहाँके धान नहि छल, छोटका छोटका मेका धान छल, तऽ चूड़ा केहन हैत, छोटे छोटे हैत ने। हँ हम कहलियै हँ सएह बात, खराप नहि कऽ दिहऽ, नहि तऽ गामपर जायब तऽ हमर कनिआँ झगड़ो करत।